आइ हम एहि वीडियोमे अपने लोकनिके चौड़चन पाबनिके बारेमे बतबऽ जा रहल छी। चौड़चन पाबनि एक दिन पहिले, जेना काल्हि छी चौड़चन पाबनि, तऽ आइ नहायल खायल जाइए अरबा अरबाइन। तकर बादमे एकर कहब कि जे तैयारी की सब होइ छै, तऽ विशेषतर एगो जे पहिलेसँ कनिके तैयारी राखैके रहै छै, से जे गहूँमके कुटि कऽ, पीस कऽ, कुटि कऽ, धो कऽ, सुखा कऽ पीसल जाइए। तऽ पीसल पहिले तऽ जाँतेमे जाइ छलै, लेकिन आब तऽ जाँतके तऽ नामो निशानो नहि कतहु कतहु देखैमे भेट जायत तऽ बड़का बात, किएक तऽ सब तऽ शहरी बाबू भऽ गेलथि। तखन से एकर बादमे आओर मिठाइ सब तऽ दोकान बजारसँ आबि जाइए, फल सब बजारसँ आबि जाइए। कहब जे ई पाबनि खास कऽ बिहारमे मनायल जाइए, बिहारोके मिथिलाञ्चलमे जादा मनायल जाइए। तऽ एहि पाबनि, ई पाबनि दुतियाके चाँदके अर्घ पड़ै छनि, तऽ दुतियाके चाँद बड़ जल्दीमे से अहाँके अथी भऽ जाइ छथि, डूबि जाइ छथि। तऽ ताहि दुआरे लोक भोरेसँ अपन पबनैतिन लागि जाइ छथि तैयारीमे। पिरुकिया बनबै छथि, पूरी टिकरी, पूरीमे दालिके पूरी, सादा पूरी, चिन्नीके पूरी, एकर बाद खीर, ई सब बनबै छथि। तकर बादमे से लोक केराके पत्ता काटि कऽ अनैए, जाहिमे बीर लागल रहै, मुँह ओकर नहि अथी कयल जाइ छै, केराके पत्ता। ओकर बादमे से आमक पल्लो, आमक पल्लो आबैए। सब डाली पनपथिया धो कऽ राखै छथि, ताहिमे कऽ सजबै छथि। जिनका जेना कबुला रहै छनि या जिनका परिवारमे जेना होइ छनि, तेना पूरी पुरुकिया सब चीज डालि कऽ, मिठाइ तिठाइ दऽ कऽ से सजबै छथि। एहि पाबनिके सबसँ प्रसिद्ध पकवान अछि पिरुकिया। तऽ ई सजायल जाइए। ओकर बादमे से सब साँझमे सबेरे सूर्य रहता तखने लोक पहिले अपन पहिले से चौक देत, चारू कात नीप कऽ, ओकर बादमे से अहिपन देत। अहिपन दऽ कऽ ओहिपर मे सबटाके रखता। दही लोक दू छाँछमे, चारि छाँछमे, जिनका जेहन भगवान देने छथिन या जिनका जेहन कबुला पाती रहै छनि, से अपन ओ दै छथिन, दही दै छथिन। दूटा कलश बैसायल जाइए। ओकर बादमे अहाँके से सब चीज बैसा कऽ कयल पंडीजी अबै छथि, पंडीजी पूजा करबै छथि, पूजा करबै छथि। एकर बादमे से पूजा करेलाके बादमे पबनैतिन अर्घ उठा कऽ से सूर्य चन्द्रमाके देखै छथि, सबटा अर्घ उठबै छथि। आ एहि पाबनिके खासियत अइ जे चन्द्रमाके एहि दिन केओ खाली हाथे नहि देखै छनि। तऽ फेर वएह अर्घ लऽ लऽ कऽ सबगोटा, बच्चा सब बूढ़ तक, जवान सब देखै छथि। देखलाके बादमे से बैसै छथि सब। तहन मड़ड़ जे रहैया से मड़ड़के भाङ्गल जाइया। भङ्गनाइ कहै छै, खीर दऽ कऽ ओकरा पूरी सबसँ झाँपल रहै छै, तऽ ओकरा हट पूरी सब हटा कऽ आ एना कऽ से बीचसँ अथी कऽ दै छथिन। तकर बाद ओहि पर ओ बैस कऽ खा लै छथि। पुरुख पात्र खा लेलक, तकर बाद बच्चा सब खेलक, तकर बाद स्त्रीगण खेलथि, अपन खेलथि। बेन तिहार जतऽ बँटैके सर कुटुम्बमे से सब बँटलथि। एहि तरहे ई पाबनि मनायल जाइए। जय चौठी चाँद की जय।